अहाँ सबके एस I P के बारेमे मालूम छै? चलू, आइ एस I P के बारेमे बात कऽ लै छी। एस I P, S I P एकटा सिस्टमेटिक इन्वेस्टमेंट प्लान है। एस I P के फुल फॉर्म, जे एसेट मैनेजमेंट कंपनी द्वारा देल जाइ छै। अहाँ सबके इन्वेस्टमेंटके बारेमे कुछो नहि पता छै तऽ अहाँ सबके एस I P करे चाही। एस I P तऽ ओना इन्वेस्टमेंट, कोनो इन्वेस्टमेंट न है, एकटा सेविंग सिस्टम है एस I P. S I P के बारेमे चलू, आइ बात कऽ लै छी। एस I P की छै? पहिले एस I P calculate चलू कऽ लै छी। एस I P देखियौ, एस I P मे इन्वेस्टमेंट अहाँ सब करि सकै छी एनुअली, सेमी क्वार्टरली, क्वार्टरली आओर मंथली। महीनाके भी अहाँ सब इन्वेस्टमेंट करि सकै छी, 3-3 महीनामे भी इन्वेस्टमेंट करि सकै छी आओर कथी कहै छै, 6-6 महीनामे भी इन्वेस्टमेंट करि सकै छी आओर एक एक सालमे भी इन्वेस्टमेंट करै छी। एस I P मे जब भी अहाँ सब इन्वेस्टमेंट करब, मंथली करब। चलू, मंथली ये 2000 मंथली इन्वेस्टमेंट कऽ दै छियै आ रिटर्न चलू 10% अभी राखि दै छियै। ओना कंपनी द्वारा ऑटोमेटिक देल है 10 minute. S I P जब भी करब अहाँ सब, लॉन्ग टर्मके लागि एस I P करब। अगर एस I P 4 साल, 5 सालके लागि करै छी तऽ नहि करब। कोनो भी फायदा नहि होयवला है एस I P से। एस I P जब भी करब, 20 साल, 30 सालके लागि करब। अगर अहाँ सब 18 साल, 20 सालके छी तऽ 30 सालके लागि एस I P करब। चलू, अभी 20 सालके लागि कैलकुलेट करै छी। चलू, ये कैलकुलेट कयलाके बादमे ये देख ले, देखै छियै ये रिजल्ट। ये कते भेलै? टोटल अमाउंट एक्सपेक्टेड 15 लाख। यहाँके इन्वेस्टमेंट कते है? टोटल इन्वेस्टमेंट अमाउंट 1,80,000 आओर एहिके ब्याज कते भऽ गेलै? 10 लाख। तऽ ई तऽ 2000 मात्रे है। मानि कऽ चलू, एहिके अगर हम 2000 रुपैआ तऽ अभीके जमानामे नहि, अहाँ सब तऽ कनिका बेसियो इन्वेस्टमेंट करि सकै छी ने। तऽ चलू, एहिके कनिका बदलि कऽ देखै छी। चलू, 3000, महीनाके 3000 कऽ दै छियै। एस I P से रिटर्न लगभग 12%के तऽ मिलिए जाइत। राखू ने, 12% जोड़ै छी। हँ, तऽ गारंटी नहि होइ छै। आओर एहि सालके 30 साल कऽ दै छी। चलू, 30 सालके लागि 3000के इन्वेस्टमेंट करै छियै। ये देखियौ, रिजल्ट कते है। सिर्फ महीनाके 3000 रुपैआ इन्वेस्टमेंट केलियै आओर ये कते भऽ गेलै रिटर्न? टोटल अमाउंट 1 करोड़, 1 करोड़ 5 लाख कते है? देखियौ तऽ अहाँके लगानी कते है? 10 लाख मात्र। 95 लाख तऽ ओकर इंटरेस्टे अहाँ सबके चलि आयल। तऽ ई है एस I P के पावर। आब एस I P की छै, एस I P केनाके करब, एस I P करैके लागि की की करे पड़तै, बैंकमे जाय पड़तै कि ऑनलाइन भरतै, सब एहिके बारेमे फुल वीडियो अहाँ सबके बनाके दऽ रहल छी। बस अहाँ सबसँ एकेटा निवेदन छै कि वीडियो फुल देख लेब। बहुत ज्ञानवला वीडियो छै। एहन वीडियो मैथिली भाषामे नहि मिलत, यूट्यूब पर कतहु मिलबे नहि करत। चलू, एस I P के बारेमे कनिका बढ़िआँसँ डिटेलमे। एस I P तऽ अहाँ सबके मालूम है, S I P asset management company द्वारा देल जाइ छै। यहाँ सब जेना बैंक सब सुनने होइ, सिद्धार्थ बैंक है, नोबेल बैंक है, बहुत सारे बैंक है ने? तऽ एस I P एकटा म्यूचुअले फंड है। ओपन एंडेड म्यूचुअल फंड कहै छै एस I P. एक एस I P यानी कि सिस्टमेटिक इन्वेस्टमेंट, अपना सिस्टम से एकटा इन्वेस्टमेंट एहिमे करि सकै छी। तऽ इहे एस I P की। तऽ एस I P लगभग पाँच छओ टा कंपनी अभी नेपालमे एस I P के सुविधा दै छै। तऽ हम अभी सिद्धार्थ कैपिटलके एस I P के वेबसाइटमे आके यहाँ अहाँ सबके देखा रहल छी। जैसे अहाँ सब ये पढ़ि सकै छी, हु we आर, ओकरा बारेमे, के है उ, what we do, ई सब देखै छी। रिपोर्ट एंड पब्लिशर कथी, वी सर्विस, सब कछु अहाँ सब ये जाके पढ़ि सकै छी, है कि नहि? आब एस I P करैके लागि की अहाँ सबके करे पड़तै? एस I P करैके लागि सबसँ पहिले अहाँ सबके कोनो बैंकमे अकाउंट होबऽके चाही। सेविंग अकाउंट, कोनो भी अकाउंट होबऽके चाही की। तऽ एकटा अकाउंट खोलि लेब, तकर बाद ने अकाउंट खोलिके अहाँ सबके जेना बैंकमे अकाउंट खोलै छियै हम अहाँ पैसा सेविंग करैके लागि, पैसा राखैके लागि, आ एस I P राखैके लागि अहाँ सबके एकटा की करे पड़त? डीमैट अकाउंट खोले पड़त। तऽ डीमैट अकाउंट केना खोलबै? डीमैट अकाउंट खोलैके यही सुविधा दऽ रहल छै। देखियौ, पहिले डीमैट अकाउंट अहाँ सबके खोले पड़त। ये देखियौ, ऑनलाइन डीमैट। चलू, एहिपर अहाँ सबके खोलि कऽ तऽ नहि देखायब, लेकिन लगभग हम बढ़िएँ प्रोसेसिंग अहाँ सबके देखबै छी। चलू, ये क्लिक कऽ लेब। आ ये क्लिक केलाके बादमे ये दै छी कथी लिखायल छै, "Apply for new demat account online registration"। ये कथी, "Continues with previous on demat account registration"। अहाँ सबके पासमे ई है तऽ एहिपर नया पर क्लिक करब। ये कथी लिखायल, do have Bank account with Siddharth bank. अहाँ सबके सिद्धार्थ बैंकमे बैंक अकाउंट हवे हवे तऽ यस करू, न है तऽ न करू। चलू नहि पर क्लिक करै छी। नहि पर क्लिक केलाके बादमे डीमेट अकाउंटके लागि ये देखियौ इंडिविजुअल, एहिपर इहे क्लिक एहने राखब। माइनर नो, अहाँ सब मतलब बच्चा नहि छियै ने, तऽ एहिपर नो है कि नहि, सब ऑटोमेटिक लागले है। दै छी मेटेरियल। अगर अहाँ सब मैरिज छी, विवाहित छी, तऽ मैरिज पर लिखब ने, तऽ अनमैरिज दै छियै। तऽ चलू एहिपर कोनो टिक लगा दै छियै। मिस्टर मिसेज कथी है से एहिपर सिलेक्ट कऽ लेब, ठीक है। तकर बाद ने यह अपन फर्स्ट नाम लिखब की यह माइडल नेम, जेना ककरो सीता राम नाम रहै तऽ सीता या राम, आ तकर बाद ये अपन थर लिखब लास्ट नेम, है कि नहि। अगर अहाँ सबके नाम ने कोनो ओ न है माइडल नेम, तऽ ये नहि देबै कुछो तैयो चलतै। लास्ट नेम ये कुछो लिखब। चलू राणा एहिपर लिख दै छियै। तकर बाद ने ये सिलेक्ट कऽ लेब जेंडर, फीमेल मेल कथी छी, तकर ई सिलेक्ट कऽ लेब। यह ग्रैंड फादर अपना बाबाके नाम लिखब। चलू हम अहाँ सबके बताबैके लागी मात्रे ये कुछो कुछो हम लिखके बस ओहने ये अपना बाबूके नाम लिख लेब, है कि नहि। तकर बाद ने मोबाइल नंबर देनाइ जरूरी है। दै छै स्टारके चिन्ह लागल, एकर मतलब ये देनाइ जरूरी है। मोबाइल नंबर देख कुछो जे मोबाइल नंबर हवे जे अपन लिख लेब, ठीक है। अपन ईमेल एड्रेस देनाइ जरूरी है। अहाँ सबके ईमेल एड्रेस हवे ने से दऽ देबै, NABIN। चलू ओहने हम कछु कुछो अहाँ सबके बस देखाबैके लागी टाइप कऽ देलियै। डेट ऑफ बर्थ यह विक्रम संवतमे देबै ने तऽ ए डी मे ऑटोमेटिक चलि आयत। तकर बाद सिटीजनशिप अपना नागरिकताके नंबर, यह सिटीजन कोन जिलामे बनल हवे से, यह इश्यू डेट, यह सिटीजन, यह अथी ऑटोमेटिक यह विक्रम संवत यह कथी कहै छै ए डी मे चलि आयत, ठीक छै। तकर बाद यह continues process to opening form ये लिखाइत। तकर बाद ये कुछो नहि करय पड़त, बस ओहि बैंक अकाउंटके डिटेल तिटेल कुछो दै पड़त। आओर तकर बाद आगेके प्रोसेसिंग है से बहुत आसानीसँ भऽ जायत। अगर अहाँ सबके कनिका मनिका इंग्लिश मतलब मालूम है तऽ बहुत आसानीसँ करि सकै छी, ठीक है। तकर बाद अहाँके डीमेट अकाउंट खुलि जायत, अहाँके ईमेल एड्रेसमे अहाँके ईमेल कऽ देत डीमेट अकाउंटके पासवर्ड यूजर नेम, है कि नहि। बाँकी वीडियो सब भी देख के अहाँ सब करि सकै छी। यूट्यूबमे रङ्ग बिरङ्गके वीडियो है। आ ये नोट कथी लिखायल है, अगर अहाँ सब विदेशमे छियै तऽ ये कथी लिखायल है, अगर नेपालेमे से ऑनलाइन खोलि रहल छै 60 दिनके भीतर, 60 दिनके भीतरमे जे ब्रांचमे सिलेक्ट कयने छी ताहि ब्रांचमे जाके अहाँ सबके KYC करय पड़त, ठीक है। अगर अहाँ सब विदेशमे छी तऽ ओ वीडियो भी मार्फत KYC कऽ देत कि ब्रांचमे जाइके कोनो जरूरत है। ये पढ़ि सकै छी कथी लिखायल है। देखियौ नोट ऑनलाइन मार्फत डीमैट खाता खोलने आवेदकले डीमैट खाता नंबर प्राप्त गरी सके पश्चात 60 दिन भित्र नजिकैको सिद्धार्थ बैंकको शाखा कार्यालय सिद्धार्थ क्यापिटलमा अर्थात् सिद्धार्थ क्यापिटलमा आफ्नो सकल नागरिकता प्रमाणपत्र स्वयं उपस्थित भई आवेदन प्रणाली प्रमाणित गर्नुपर्ने अथवा 60 दिनभित्र इमेल मार्फत लिङ्कमा भिडियो केवाइसी मार्फत गर्नुपर्छ। ये देखै छी से लिखाइले है। कोनो भी प्रश्न छै अहाँ सब एहिसँ करि सकै छी। तऽ ई भऽ गेल। तकर बाद डीमैट अकाउंट अहाँके खोलिके ईमेल एड्रेस ने पासवर्ड यूजर नेम पठा देत, अहाँ सब लॉगिन ओहिया करि सकै छी। आओर अगर अहाँ सबके एकदम फुल डिटेलमे चाही तऽ हम एहिके बारेमे दोसर वीडियो हम बना देब, कोइ बात नहि। तकर बाद ने डीमैट अकाउंट सब खुलिके चलि आयत। डीमैट अकाउंट की छै अहाँ सबके हम बताइए देलियै। डीमैट अकाउंट SIP के यूनिट अहाँ सबके राखैके लागी डीमैट अकाउंट चाही। आओर डीमैट अकाउंट खोललाके आओर बहुत फायदा है, से सब आगाँके वीडियोमे हम अहाँ सबके बतायब। वीडियो अबिते रहतै चैनल पर, अहाँ सब साथमे कमेंट सब करब, अहाँ सबके साथ सपोर्ट अगर बढ़िआँसँ पबै तऽ रङ्ग बिरङ्गके वीडियो बहुत अबिते रहतै चैनल पर। आओर बहुत ज्ञानवला वीडियो सब ऑलरेडी है एहि चैनल पर, जाके देख लेब। आओर अहाँ सब रिक्वेस्ट भी करि सकै छी कोन टॉपिक पर वीडियो चाही। तकर बाद ने आब चलू शुरू करै छी। अहाँ सबके डीमेट अकाउंट खुलिके चलि आयत, तकर बाद ने अहाँ सबके एस I P के लागि रजिस्टर करय पड़त। एस I P के रजिस्टर अहाँ सबके वीडियो देखके, बहुत सारे वीडियो यूट्यूब पर है जे कोनमे एस I P करब। 5 6 टा कम्पनी हम बतेलियै ने अभी एस I P के सुविधा दऽ रहल छै। ताहि सबमे कोनोमे जाके केओ नहि बतायत अहाँ सबके से एहिमे करू एहिमे करू, अपने एनालिसिस कोनमे बढ़िआँ लागत जाहिमे कऽ के। आ हम अहाँ सबके सिद्धार्थ कैपिटल लिमिटेडमे देखबै छी। एहिए दै छियै, जब एहिके वेबसाइट पर अबै तऽ ए दै छियै S S I S log in, ये देने है। देखियौ, लॉग इन पर क्लिक करब। लॉगिन पर क्लिक केलाके बादमे ये देखियौ unit purchase S I P registration. सबसँ पहिले अहाँ सबके तऽ यूनिट परचेज केना करबै? अहाँ सबके रजिस्टर करऽ पड़तै एस I P के। चलू, एस I P के लागि रजिस्टर होइए, रजिस्टर पर क्लिक करै छी। रजिस्टर पर क्लिक केलाके बादमे ये देखियौ एस I P के लागि यह योजनाके नाम ऑटोमेटिक चलि आयल है सिद्धार्थ कैपिटल। अभी सिद्धार्थ सिस्टमेटिक इन्वेस्टमेंट स्कीम, इहे एकेटा योजना है, तऽ योजनाके नाम ऑटोमेटिक है। डिपोजिटरी पार्टिसिपेट ये देखने हैं, अहाँके डीमेट अकाउंट कोन कैपिटलमे है। अहाँ सबके सिद्धार्थ कैपिटलमे हम बतेलियै, तऽ ये कैपिटल सिलेक्ट कऽ लेब। जते नेपालमे कैपिटल है, जते बैंक नोबिल है, सब कते सब कैपिटलके नाम ये चलि आयत। अहाँ अपन ईमेल एड्रेस ये देबै। ईमेल एड्रेस दऽ के या कॉन्टेक्ट नंबर या डेट ऑफ बर्थ या पे नेम, अहाँके अपन नेम, ओरिजिनल नेम जे नागरिकतामे से दऽ के, या क्लाइंट I D. जब डीमेट अकाउंट जे खोलबै ने तऽ अहाँ सबके एकटा क्लाइंट I D देत, बुझलियै? तऽ उएह I D यहाँ देबै आओर ये ओ टी पी ये क्लिक करबै ने। जब ईमेल एड्रेस ये दऽ के गेट ओ टी पी के क्लिक करबै तऽ दै छियै, हम ईमेल एड्रेस नहि देने छी, तऽ ये अहाँके ईमेलमे ओ टी पी आयत, तऽ ओ ओ टी पी यहाँ दऽ देबै। ये international contact number, sorry, international contact हुआ, कॉन्टैक्ट नंबर कोनो है तऽ दऽ देबै, ने तऽ ये कम्पलसरी न है, नहि देबै तैयो चलतै। ये सिटीजन बर्थ सर्टिफिकेट नंबर या सिटीजन शिपके नंबर दऽ देबै, नागरिकता नंबर। तकर बाद ने सब दै छियै भुगतानीको सम्पर्क नंबर, अहाँ अपन contact number, S I P, ई सब कनिका बढ़िआँसँ। S I P investment amount, महीनाके कते इन्वेस्टमेंट अहाँ करय चाहै छियै, जते बादमे अहाँ सब 1000 राखू, 2000 राखू, जते राखि सकै छी, लेकिन बादमे एहिके अहाँ सबके कम बेसी भी करि सकै छी। कैला सिस्टमेटिक इन्वेस्टमेंट प्लान है ने, एहिके कम बेसी भी करि सकै छी। कोनो महीनामे अहाँके पासमे 2000 रुपैआ नहि रहत तऽ ओकरा रिक्वेस्ट करि सकै छी कि एहि महीनामे हम 1000 धरब, तऽ से सब अहाँ सब करि सकै छी। बादमे पेमेंट मोड, भुगतानीके किसिम यऽ सेलेक्ट कऽ लेब। कथी कनेक्ट I P S, ई सेवा, सिद्धार्थ ई बैंकिंग हवे, खल्टी हवे, कोन है नेपालके से अहाँ सिलेक्ट कऽ लेब। पहिला एस I P करैके लागि तऽ पैसा तऽ पेमेंट करही पड़तै ने। S I P registration date automatic चलि आयत। Mode of S I P, S I P को किसिम ये दऽ देबै। ये देखिए, ये अहाँ सब अनलिमिटेड राखि सकै छी, कोनो राखि सकै छी, लिमिटेड आओर अनलिमिटेड। एहिके मतलब की होइ छै? अहाँ सब लिमिटेड देबै ने तऽ कते दिनके लागि अहाँ से एस I P करै चाहै छियै, डेट अहाँके दै कहत। अनलिमिटेड देबै ने तऽ डेटके सिस्टम हटि जायत। अनलिमिटेड अहाँ सबके जते दिन 10 सालके लागि करू, 20 सालके लागू, अपना मनसँ जते दिन करि सकै छियै, बुझलियै? जे मन होइत अहाँ सबके से सेलेक्ट करू, एहिमे कोनो अन्तर न है। आ तकर बाद ने S I P start date automatic चलि आयत। आ एस I P के अंतराल कथी है? मंथली, क्वार्टरली, ई दूटा सिस्टम आओर सिस्टम दऽ रहल है, मंथली, क्वार्टरली। पहिले ही हम बतेने छलियै ने अहाँ सबके। एहिपर देखियौ, मंथली है, क्वार्टरली है। एहिमे सिर्फ मंथली आओर क्वार्टरलीके सुविधा मात्रे दऽ रहल है। महीनाके अहाँ सब इन्वेस्ट करि सकै छी ने तऽ 3 महीनामे इन्वेस्ट। एस I P जब भी इन्वेस्टमेंट अहाँ सब करब, मंथली करब, ठीक है? ई हम एकटा अहाँ सबके बता देलियै, मंथलीमे बढ़िआँ रिटर्न आयत। यह अपना बैंकके नाम सिलेक्ट करब, कोन बैंकमे अकाउंट हबे से, कोनो से बैंकके या सिलेक्ट कऽ लेब। सब बैंकके चलि आयत। अकाउंट नंबर दऽ देबै। अकाउंट नंबर देलाके बादमे ये से कोनो टिक तिक लगाबैके हइ, से सब देख लेब। ई सब पढ़ि लेब, बढ़िआँ रहत। तौलबके बारेमे ये पूछ शोध पूछ कयने हइ। एहि सबमे टिक नहियो लगेबै तैयो चलत, कैला अनिवार्य नहि हइ, स्टारके चिन्ह नहि हइ देने। यहाँ अपना नागरिकताके फोटो अपलोड करय पड़त, बुझलियै? ये सब है करैके, से कऽ लेब। या सैलरीके दै छियै सोर्स ऑफ फंड, जे सब ई सब नहियो देबै तैयो चलतै। कि स्टार नहि हइ ने, तऽ एहिमे ई नहियो डाउनलोड करबै, नहि अपलोड करबै तैयो चलतै। आ सिटीजनशिप बैक साइड, सिटीजन सबके अगिला भाग आओर पिछला भाग होइ ने, तऽ ये अगिला भाग आओर ये नीचा पिछला भाग अपलोड करय पड़त फोटो खींचके। ठीक है। आ ये डीमैट कन्फर्मेशन, ई अहाँ सबके जब डीमैट अकाउंट खुलत ने, तऽ डीमैट अकाउंटके लॉगिन कऽ के आ जब ओ जे ओहिके कथी कहै छै, डिटेलमे जाके ओहिके स्क्रीन शॉट कऽ के एहिए अपलोड कऽ देबै एहिए। ठीक है। तकर बाद ने do you want, ई एकदम इम्पोर्टेंट है, do you want to enroll in dividend reinvest? अहाँ सब जब एस I P करबै ने, तऽ एस I P मे कथी होइ छै? रिटर्न दै है। की रिटर्न दै है? तऽ ओहि रिटर्नके भी इन्वेस्टमेंट यानी कि कंपाउंडिंग करे चाहै छी? हँ, ई एकदम जरूरी है। एहिमे टिक लगनाइ नहि बिसरब। की बादोमे लगाबि सकै छी, बादोमे करि सकै छी, लेकिन अभी कऽ लेब तऽ बढ़िआँ रहत। Do you know about the Siddharth, कथी कहै, do you know about Siddharth SIP? SIP के बारेमे कुछो जनै छियै? नहि जानै तऽ एहिपर फेसबुक ई सब सिलेक्ट कऽ लेबै, कोनो अकाउंट सिलेक्ट कऽ देबै। तकर बाद ने सब कुछो भऽ जायत, तकर बाद कथी कथी है लिखायल, प्रोसेस फॉर पेमेंट। आब ई कथी करऽ पड़त अहाँ सबके? पेमेंट करऽ पड़त पैसा, जे 2000 रुपैआ लिखने छियै यऽ। आब तऽ पेमेंट तऽ करही पड़तै ने। आब ई लास्टे हेबै अहाँ सबके। आब जैसे पेमेंट क्लिक कऽ देबै पेमेंट पर, तऽ ये जे सिलेक्ट केलियै ई सेवा खल्टी, जे ऑटोमेटिक चलि आयत ओहि खल्टीके द्वारा, चाहे कनेक्ट I P S के द्वारा एकरा पेमेंट कऽ देबै। तकर बाद अहाँ सबके लगभग एके दू दिनमे अहाँ सबके ईमेलमे एस I P के यूनिट कते परचेज भेल हवे, से एस I P के बिल बनाके अहाँ सबके पठा देत। आओर 2-4 दिनके बादमे एकटा एस I P के द्वारा भी ईमेलमे अहाँ सबके पासपोर्ट आओर यूजर नेम पठायत। तऽ कैला तकर बाद ने ओहिके की करब? एस I P के लॉगिन कऽ लेब। लॉगिनके लागि ये देखै छियै, ये लॉगिन पर क्लिक कऽ लेब। यूजर नेम पासवर्ड रहत देने, से पासवर्ड आओर यूजर नेम डालिके एस I P के लॉगिन कऽ लेब। तकर बाद ने ई सब याद राखब अहाँ सब पासवर्ड। आ तकर बाद अहाँ सब लॉगिन कऽ के अहाँ अपन सब कुछो एहिसँ पेमेंट करि सकै छी, मंथली सब कुछो। ई सबके पेमेंट सबके बारेमे पहिले खोलि लेब, तकर बाद ने अहाँ सबके बहुत ईजी है। आ पेमेंट सबके बारेमे हम दोसर वीडियो बना देब, केनाके मंथली मतलब किस्ता केना पे करबै। ई सब ऑनलाइन भऽ जायत। तऽ कते सिम्पल छै अहाँ सबके, एते सिम्पले तरीकासँ हम बुझाबैके कोशिश केलियै। ओते तऽ डिटेलमे तऽ नहिए बुझाबे सकलियै, कैला हम ऑलरेडी हम कयने छी, तऽ हम नया खोलिके तऽ नहि देखाबे सकै छी। अगर कोनो कन्फ्यूजन हइ तऽ कमेंट करू। आओर ई एस I P के एहि अथिए पर देखेलियै अहाँ सबके, अहुओ कॉन्टेक्ट नंबर हइ, एकरोसँ कॉन्टेक्ट कऽ के अहाँ सब अथी कोनो सुझाव सलाह ले सकै छी, सब कुछो बता देत। अगर कोनो कन्फ्यूजन हइ तऽ कमेंट करब आओर वीडियोके लाइक करब। आओर एहि चैनल पर बहुत अच्छा अच्छा वीडियो पहिलेसँ अपलोड भेल हइ, जाके देखब वीडियो, बहुत ज्ञानके वीडियो सब हइ, देखब। मैथिली भाषामे पहिला वीडियो हइ यूट्यूब पर एहन वीडियो सब। आओर साथ सपोर्ट दू आओर अगिला बढ़िआँ बढ़िआँ वीडियो बनाबैके लागि समय दू, मौका दू, अहाँ सब लाइक कऽ के चैनलके सब्सक्राइब कऽ के। Thank you so much, video देख दैके लागि बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके।